नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। मंगल दिन और 380 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल। प्रदेश 2 में 185 गोटे नया संक्रमित भेटल। प्रदेश 2 क प्रादेशिक प्रयोगशाला में मनमानी रूप से नया कर्मचारी भेल आरोप। छानबीन कर परीक्षार्थी तथा कार्यरत कर्मचारी सबक मांग। शंभू साधा के पोस्टमार्टम संपन्न, सब बुझबाक तैयार। जिला प्रशासन कार्यालय संग 3 बुंदा के सहमति। कोरोना नियंत्रण तथा रोकथाम के लेल ठोस काज कर कांग्रेस सरकार के ध्यान आकर्षण। विभिन्न निकाय में ज्ञापन पत्र बुझाओल गेल। आ विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 4,44,909। पिछला 24 घंटा में नेपाल में और 380 गोटे कोरोना संक्रमित भेटल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम मंगल दिन के नियमित प्रेस ब्रीफिंग के कोरोना और संक्रमित बढ़ल जानकारी देने अछि। एहि संगे संक्रमित के संख्या 6,591 गोटे संक्रमित पहुंचल प्रवक्ता डॉक्टर गौतम जानकारी देलनि अछि। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला झापामा 1 जना पुरुष, 5 थरमा 1 जना महिला गरी 2 जना, बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरानमा सुनसरीको 2 जना पुरुष र सिराको 2 जना पुरुष गरी 4 जना, प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुरमा रौतहटको 5 जना महिला 33 जना पुरुष र महोत्तरीको 1 जना महिला र 16 जना पुरुष गरी 55 जना, नारायणी अस्पताल वीरगञ्ज प्रयोगशालामा पर्साका 2 जना पुरुष, गोर्खा प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला पोखरामा गोर्खाको 1 जना महिला 9 जना पुरुष, नवलपरासी पूर्वको 2 जना पुरुष, बागलुङको 1 जना पुरुष, तनहुँको 2 जना पुरुष, कास्कीको 3 जना पुरुष र स्याङ्जाको 4 जना पुरुष गरी जम्मा 21 जना। सेती अस्पताल प्रयोगशालामा अछामको 1 जना पुरुष, बैतडीको 1 जना महिला 20 जना पुरुष, डोटीको 1 जना महिला र 19 जना पुरुष, कञ्चनपुरको 11 जना पुरुष, कैलालीको 4 जना महिला र 19 जना पुरुष गरी जम्मा 76 जना। भेरी अस्पताल प्रयोगशाला बाँकेमा बाँकेका 1 जना पुरुष, बर्दियाका 9 जना पुरुष गरी जम्मा 10 जना। गजेन्द्र नारायण सिंह अस्पताल राजविराज प्रयोगशालामा सप्तरीका 3 जना पुरुष, भरतपुर अस्पताल प्रयोगशालामा नवलपरासी पूर्वको 1 जना पुरुष, प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला रूपन्देहीमा अर्घाखाँचीको 1 जना महिला र 2 जना पुरुष, रूपन्देहीको 1 जना पुरुष गरी जम्मा 4 जना। प्रादेशिक अस्पताल प्रयोगशाला सुर्खेतमा दैलेखको 5 जना पुरुष, सुर्खेतको 1 जना महिला र 3 जना पुरुष गरी जम्मा 9 जना। सरकार एखन धरि पीसीआर विधि से 1,43,738 आ आरटी विधि से 2,23,519 गोटे के परीक्षण कयने जनौलक अछि। पिछला 24 घंटा में प्रदेश 2 में और 185 गोटे कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 2,370 पहुंचल अछि। मंगल दिन 7 गोटे महिला आ 178 गोटे पुरुष में कोरोना वायरस के संक्रमण भेटल अछि। जना महिला र 178 जना पुरुष गरी कुल 185 जना व्यक्तिमा कोरोना संक्रमणको पुष्टि भएको छ। जसअनुसार सप्तरी जिल्लामा 3 जना, सिराहा जिल्लामा 2 जना, धनुषा जिल्लामा 21 जना, महोत्तरी जिल्लामा 89 जना, सर्लाही जिल्लामा 16 जना, रौतहट जिल्लामा 52 जना, पर्सा जिल्लामा 2 जना पुरुषमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। महोत्तरी जिल्लाको मटियानी नगरपालिकाका 13 वर्षीय बालकमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। सोही नगरपालिकाका 21 वर्षीय पुरुषसहित 19 देखि 40 वर्ष उमेर समूहका 5 जना पुरुषहरूमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। महोत्तरी जिल्लाकै लोहरपट्टी नगरपालिकाका 26 र 27 वर्षका 2 जना पुरुषमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। महोत्तरी जिल्लाकै औरही नगरपालिकाकी 28 वर्षीय महिलामा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। सोही नगरपालिकाका 18 वर्षीय किशोरसहित 19 र 40 वर्ष उमेर समूहका 8 जना पुरुषहरूमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। रौतहट जिल्लाको यमुनामाई नगरका 15 वर्षीय किशोर सहित 19 देखि 40 वर्ष उमेर समूहका 5 जना पुरुषमा समेत कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। रौतहट जिल्लाकै बौद्धिमाई नगरपालिकाका 8 र 12 वर्षीय बालक बालिकामा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। सोही नगरपालिकाका 18 वर्षीय किशोरी र 28 वर्षीय 2 जना महिलामा समेत कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। बौद्धिमाई नगरपालिकाकै 41 देखि 60 वर्ष उमेर समूहका 4 जना र 19 देखि 40 वर्ष उमेर समूहका 11 जना पुरुषहरूमा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। प्रदेश 2 का सामाजिक विकास मंत्रालय नियमित रूप में करैत आयल मीडिया ब्रीफिंग के में मार्फत सबसे बेसी महोत्तरी में 889 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल जनौलक अछि। मा 3 जना, सिरा जिल्लामा 2 जना, महोत्तरी जिल्लामा थप 72 जना, सर्लाही जिल्लामा 16 जना, रौतहट जिल्लामा थप 14 जना र धनुषा जिल्लामा 21 जना व्यक्तिहरूमा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। यो सँगै यस प्रदेशमा पछिल्लो 24 घण्टामा 185 जना व्यक्तिहरूमा कोरोना सङ्क्रमण पुष्टि भएको छ। एहि प्रदेश 2 में एखन धरि 506 गोटे कोरोना संक्रमित ठीक भेल अछि। प्रदेश 2 प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला में मनोमानी किसिम से कर्मचारी नियुक्ति भेल आरोप लागल अछि। प्रादेशिक प्रयोगशाला अंतर्गत कोविड-19 पीसीआर लैब लेल करार में कर्मचारी भर्ना करैत आयल मनोमानी भेल परीक्षार्थी आ ओतऽ कार्यरत कर्मचारी सब आरोप लगौलक अछि। कर्मचारी पदपूर्ति के लेल अंतर्वार्ता लेल जेबाक ओना नहि कऽ कऽ कर्मचारी भर्ना कयल गेल ओ सबके आरोप अछि। अपना सबके अंतर्वार्ता के लेल बजेबाक कहलो पर कोनो जानकारी नहि दऽ कऽ अपन अपन व्यक्ति के भर्ना कयल गेल ओकरा सबके दाबी अछि। कैंडिडेट है जो फॉर्म भरलकै तकरा तऽ अहाँ कोनो हिसाबसँ या तऽ एग्जामे लेबै, रिटर्नमे लियौ चाहे मौखिक लियौ, अहाँ कोनो एग्जाम नहि लऽ के मतलब मनोमानी ढङ्गसँ अपने हिसाबसँ जे अहाँ नियुक्ति दऽ देबै ककरो तऽ विज्ञापनके कोनो मतलबे नहि छै। विज्ञापन निकाली केला ओने सेटिङ कऽ दिन्थ्यो नि अहाँ। भन्नुभयो कि त मतलब इन्टरभ्यू भइसकेको छ भनेर, त्यही कुरा भन्नुभयो। त हामीहरूलाई थाहा पनि छैन इन्टरभ्यू कहिले भएको कहिले भएको छैन भनेर केही। प्रयोगशाला में कार्यरत कर्मचारी सब सेहो सरकार करार कर्मचारी में भर्ना अनियमितता भेल आरोप लगौलक अछि। भर्ना के लेल विज्ञापन पत्र पत्रिका में नि दऽ कऽ कार्यालय मात्र सूचना साटल गेल आ कर्मचारी नियुक्ति प्रक्रिया कानूनी बमोजिम नहि भेल सेहो ओकरा सबके दाबी अछि। सामाजिक सञ्जालमे जानकारी नहि देके एगो वालमे अपन साइड देलकै एहिठाम, राति बिराति कखनी सटलकै, बन्द कोठामे सूचना निकाललकै, ओ प्रिंट कऽ के रातारात साइडके ओ हटाके जे बहुत लोकके जानकारियो नहि भेलै। 3 दिनके टाइम रहै तते हमरा जानकारी है। ओहिमे 30-35 आदमी हमरा बुझाइमे जे फॉर्मो भरने से हमरा जानकारी है। हल्का सवारी चालक कामेश्वर यादवके भर्ना करने छै जे नियमके विपरीत छै। ऑफिसमे गाड़ी न है फिर भी ओकरा भर्ना करने छै। गाड़ी नहि भेलाके बाद ड्राइवर भर्ना करने छै और सेवा सुविधा सबसे बेसी वही ड्राइवरके दै कि थाई कर्मचारीके ऊपर अकाउंट शाखामे स्टोरमे दबाव दै छै। खाली हुनकर इच्छा छै, हुनकर ई ऑफिस हुनके मात्र छै कि आरो नेपाल सरकारके कर्मचारीके सबके ऑफिस है कि सिंगल हुनके है, हुनकर सोच छै ने जे भर्ना करने छै करार सेवामे नियमके विपरीत छै। बुध के शुक्र साँझमे वैकेंसी निकललै, बृहस्पति के टाइमिंग रखलकै और शुक्र के हाफ डे रखलकै, कुछ आदमी के मात्र जानकारी रहलकै और शनिवार के छुट्टी रहे, आइतवार के उ सब आदमी के अपना हिसाब से जे छै नियुक्ति कर देलकै। और साथ ही सब हमरो सबके कुछ भरले रहलै, उ सब भी हमरा सबसे पूछै छै तऽ हमसब एहि ऑफिसके होते हुए भी केकरा नियुक्ति कलकै, केना नियुक्ति कलकै, मतलब कि बिना इंटरव्यू के केना नियुक्ति कर देलकै, कोनो किसिमके जानकारी नहि छै। ताहिके लागि जे भी काम कलकै वो अनियमितता है। ओ सब निमित्त निर्देशक राम विनय शाह आ मनमोहन मिश्र क मात्र 2 सदस्यीय पदपूर्ति समिति गठन मनोमानी कयल गेल सेहो आरोप लगौलक अछि। ओ सब कर्मचारी भर्ना के छानबीन करऽ सेहो मांग केने अछि। एम्हर एहि विषय में प्रतिक्रिया लेबऽ खोजला पर प्रयोगशाला के निमित्त निर्देशक शाह आ मिश्र संग संपर्क होबऽ नहि सकल अछि। प्रादेशिक प्रयोगशाला के लेल medical microbiologist, medical lab technologist सहित 7 पद के लेल 24 गोटे के मांग कयल गेल छल। धनुषाक सबैला में शंकास्पद मृत्यु भेल शम्भु सदा के सपरिमार्जन बुझऽ लागल अछि। धनुषा जिल्ला प्रशासन कार्यालय आ संघर्ष समिति बीच 3 बुंदा के सहमति भेला बाद परिवारजन बुध दिन शम्भु के सदा के शव बुझऽ लागल अछि। सबके पोस्टमार्टम मंगल दिन सम्पन्न भऽ चुकल अछि। सरकारी वकील कार्यालय के किटानी निवेदन दऽ चुकल आ जिला प्रशासन कार्यालय संग 3 बुंदा के सहमति में भेला बाद शव बुझऽ लागल अधिकार कर्मी पच्चू लाल माझी जानकारी देलनि अछि। मंगलदिन जिला प्रशासन कार्यालय संग भेल सहमति में छानबीन समिति में एक गोटे अधिकार कर्मी आ एक गोटे कानून व्यवसायी रखबाक सहमति भेल अछि। तहिना मृतक परिवार के राहत के लेल यथाशीघ्र प्रयास करबाक आ पीड़ित परिवार के शांति सुरक्षा के लेल तत्काल उचित प्रबंध करबाक सहमति भेल अछि। बैसार में प्रदेश 2 के प्रमुख डीआईजी धीरज प्रताप सिंह, धनुषा के प्रमुख जिलाधिकारी कोशहरि निरौला, प्रहरी उपरीक्षक रमेश कुमार बस्नेत, संघर्ष समिति के पचुलाल माझी, चंदेश्वर दास, बीपी शाह लगायत के सहभागिता छलैत। बुध दिन शव यात्रा आ श्रद्धांजलि सभा करबाक कार्यक्रम रहल संघर्ष समिति जनौलक अछि। बीतल जेठ 12 गते शंभू चलौने ट्रैक्टर के ठक्कर से स्थानीय एक महिला के मृत्यु भेला बाद प्रहरी हुनका हिरासत में राखने छल। हिरासत में रहल अवस्था में जेठ 28 गते प्रहरी कार्यालय के शौचालय में लटकल अवस्था में हुनक शव भेटल छल। शंभू के हत्या कयल गेल कहैत परिवारजन, स्थानीयवासी आ दलित अधिकारकर्मी संघर्ष समिति बना कऽ आंदोलन करैत आयल अछि। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस की कोरोना वायरस रोकथाम तथा नियंत्रण कर सरकार एखन कऽ रहल प्रयास सफल होबऽ नहि सकबाक जनौलक अछि। ओ सरकारक अक्षमता के कारण देश में कोरोना महामारी भयावह बनैत गेल नियंत्रण में लेबऽ ज्ञापन पत्र मार्फत 13टा सुझाव देने अछि। मंगलदिन प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के ज्ञापन पत्र बुझबैत कांग्रेस कोविड-19 के संक्रमण के संभवता अवस्था के सरकार संवेदनशील रूप में नहि लेने आरोप सेहो लगौलक अछि। तहिना कांग्रेस जन स्वास्थ्य विज्ञ सबके हवला दैत आबऽवला दिन सबमे संक्रमण के दर आओर बढ़ैत जेबाक देखल गेल जनौलक अछि। तहिना कोविड-19 के संक्रमण रोकथाम तथा नियंत्रण के क देश आ जनता के ई विपद सँ बचाव परीक्षण के दायरा बढ़ाबऽ कांग्रेस मांग केलक अछि। सवालहरूलाई सम्बोधन भएन। राज्य सञ्चालन गर्ने मान्छेले सम्पूर्ण कुरालाई त्यसलाई सम्बोधन गर्न सकेन, त्यसलाई भ्रष्टाचारमा मात्रै लिप्त भयो, आफ्ना कार्यकर्तालाई मात्रै पाल्ने काम गर्यो, सम्पूर्ण आफू मात्रै संरक्षित हुने काम गर्यो। समग्र तमाम नेपालीहरूको सम्पूर्णलाई सम्बोधन हुनुपर्छ। सबैको अप्ठ्यारो र दुःखलाई चाहिँ मैले त्यो कार्य म आफू त्यो कर्म गर्नुपर्छ भनेर एउटा राज्य सञ्चालन नभएको हुनाले त्यो सञ्चालन त्यो मार्फत चाहिँ राज्य जानका लागि हामीले जानकारी गरायौँ। यो परिस्थिति यो कुराको सम्बोधन भएन भने अब पोलिटिकल पार्टीको फ्ल्याग लिएर नि भोलि आउनुपर्छ। एउटा राजनीतिकरणको लागि होइन कि एउटा जनतालाई सुनिश्चितता दिनलाई, जनतालाई एउटा नागरिकलाई भयावह अवस्थाबाट मुक्त दिलाउनको लागि र एउटा राज्य छ, एउटा राज्यले गर्नुपर्ने कर्म चाहिँ राज्य लाग्नुपर्छ भन्ने कुराका लागि हामी भोलिको लागि चाहिँ अब पार्टीका फ्ल्याग लिएर पनि सडक आउनुपर्ने परिस्थिति आउँछ। अहिले यो राजनीतिका लागि राजनीति गरे होइन, यो समस्यालाई सम्बोधन गरोस्, राज्यले नजिकबाट यो सम्पूर्ण कुरा गर्नुपर्ने आफ्नो दायित्व सम्झोस्। यो दायित्वबाट राज्य विमुख भएको छ भन्ने कुराको हामीले चाहिँ सन्देश प्रवाह गर्नका लागि यो कार्यक्रम। तहिना कॉन्टैक्ट ट्रेसिंग के अस्पतालक व्यवस्थापन, स्वास्थ्य सामग्री के आपूर्ति आ व्यवस्थापन अनियमितता के छानबीन आ पारदर्शिता अपनाबऽ कांग्रेस मांग केने अछि। कांग्रेस पहिल पंक्ति में रहि कऽ काज करऽवला व्यक्ति सबके लेल सरकार निःशुल्क 1 करोड़ के बीमा कयल जेबाक मांग राखने अछि। मंगलदिन 77टा जिला कार्य समिति सब सो जिला प्रशासन कार्यालय मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। कोरोना रोकथाम तथा नियंत्रण में सरकार असफल रहल कहैत नेपाली कांग्रेस के प्रदेश 2 के संसदीय दल सो ज्ञापन पत्र बुझौलक अछि। जनकपुर धाम में मंगलदिन नेपाली कांग्रेस के प्रदेश 2 के संसदीय दल मुख्यमंत्री लाल बाबू राउत के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। कांग्रेस कोरोना संक्रमित के संख्या बढ़ला से तत्काल आइसोलेशन आ क्वारेंटाइन के संख्या वृद्धि क प्रति सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। संसदीय दलक नेता रामसरोज यादव बुझौने ज्ञापन पत्र में कोरोना विरुद्ध की लड़ाई में अग्रपंक्ति में खटावला स्वास्थ्यकर्मी, सुरक्षाकर्मी, सरसफाई आ पत्रकार सबके लेल ठोस योजना बनाबऽ, प्रहरी हिरासत में मृत्यु भेल शम्भु सदा के घटना के उच्च स्तरीय छानबीन समिति गठन क कऽ दोषी के कार्यवाही करऽ सहित के मांग कयल गेल अछि। तहिना कांग्रेस मंगलदिन धनुषा के प्रमुख जिलाधिकारी कोष हरि निरौला मार्फत प्रधानमंत्री के सो ज्ञापन पत्र बुझौलक अछि। धनुषा के कांग्रेस कार्य समिति जट्ठी नाका में मृत्यु भेल वीरेंद्र यादव के परिवार के क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ मांग केने अछि। सभापति महेश शंकर गिरी बुझौने ज्ञापन पत्र में कोरोना महामारी के नियंत्रण, राहत वितरण, विदेश से आयल नेपाली नागरिक सबके व्यवस्थापन सहित 12 सक्रिय मांग राखने अछि। ज्ञापन पत्र बुझाबऽ आगा नगर में रैली समेत निकालल गेल छल। राष्ट्रीय जनता पार्टी के राष्ट्रीय सभा सदस्य मृगेंद्र कुमार सिंह यादव बजट के विरोध में 10 सेकेंड मौन धारण केलनि अछि। राष्ट्रीय सभा के मंगल दिनक बैसार में विनियोजन विधेयक 2077 में मंत्रालयगत शीर्षक ऊपर परामर्श के क्रम में सांसद सबके पक्षपात करय वाला विनियोजन विधेयक ऊपर परामर्श में भाग नहीं लेबाक कहैत सिंह विरोध स्वरूप 10 सेकेंड मौन धारण केलनि अछि। यो सरकारबाट प्रस्तुत पक्षपात र भेदभावपूर्ण विनियोजन विधेयकको प्रतीकात्मक विरोध स्वरूप 10 सेकेन्ड मौन धारण गर्दै म यो विनियोजनमा विधेयकमा छलफलमा भाग लिन्न। म 10 मिनट 10 सेकेन्ड चाहिँ मौन धारण गर्न चाहन्छु। ओ सत्तापक्ष के सांसद सब क ख ग आ घ वर्ग में सांसद सब के वर्गीकरण कयल गेल बतौने आ प्रतिपक्ष के सांसद सब वर्गीकरण में सो पड़ नहीं सकल कहैत पक्षपात आ भेदपूर्ण विनियोजन विधेयक के विरोध स्वरूप में 10 सेकेंड मौन धारण कयलनि अछि। पूर्व अर्थमंत्री सुरेंद्र पांडे भारत संग संबंध बिगड़बाक अवस्था अयला पर नेपालक अर्थतंत्र में गंभीर असर पड़ि सकबाक टिप्पणी कयलनि अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अर्थ समिति के मंगल दिनक बैसार में पूर्व अर्थमंत्री पांडे भारतीय रुपैया आ नेपाली रुपैया के विनियोजन दर में परिवर्तन करबाक विषय भारत में उठि रहल आ परिवर्तन भेलो पर नेपालक अर्थतंत्र में असर पड़ि सकबाक बतौलनि अछि। केन्द्रित भएर योजना बनाऊ। यो टाक्रे टुक्रे कुराहरूमा यहाँ धेरै छलफल भयो, पुलका कुरा आयो, अर्का कुरा आयो। यो यो चिजभन्दा होइन यसमा अलिकति सरकार राखेर छलफल गरौँ एक। दोस्रो, यसबिचमा व्यवसायीहरूले जस्तो विभिन्न रूपले कुरा उठाइरहेका छन्, पोलिसी चेन्जेसले हामीलाई समस्या पार्यो। जस्तो मान्नुहोस् एलसी चाहिँ खोलिसकेको अवस्थामा एलसी खोलेकाहरूलाई चाहिँ यो भन्सार दर बढिदियो भनेदेखि ड्याम खतमै, टाटै पल्टिन्छ। उहाँहरू एलसी खोलिसक्यो, कम रेटमा आउँछ भएर यहाँ बिचैमा बाटोमा चाहिँ के भने रेट बढ्ने बित्तिकै तिनको के हालत हुन्छ। हिजो एकजना मान्छे मलाई भेट्न आएको थिएँ, उनले के भन्थ्यो भने त्यो एक्स्ट्रा त पऱ्यो पऱ्यो, अब यहाँ आएपछि मैले 35 करोड थप तिर्नुपर्ने छ, बरु चाबी लगेर जम्मै लगेर म अर्थमन्त्रीलाई बुझाइदिन्छु, अर्थ मन्त्रालयलाई बुझाइदिन्छु, म लिन्न, तिमी नै चाहिँ गाडी चाहिँ गर, मेरो त्यो पुरानो पैसा पनि दिनु परेन, मैले किने पैसा दिनु परेन, भन्सार चाहिँ तिमीले तिरेर आफै लिएर। किन यो गर्ने भनेपछि अब 50 लाखमा चाहिँ आउँछ भने गाडी चाहिँ 1.25 करोड पर्ने भएपछि कोही किन्दैन, अनि मेरो चाहिँ अब भनेपछि म त खतम टाट पल्टिने कुरा, बरु गइहाल्यो, गएको चाहिँ गएको ठिकै छ, अरू चाहिँ म गर्दिनँ भन्ने ठाउँमा मान्छे पुगेको छ। भनेपछि त यसको इम्प्याक्ट के हुन्छ? एलसी खोलेका या अर्डरमा आएर बाटोमा अन the way भएका चिजहरूको चाहिँ तपाईँले गर्ने कि नगर्ने भन्दा यस्ता केही प्रब्लमहरू छन्। त्यसमा केही इस्युगत रूपमा चाहिँ कतिपय व्यवसायीहरूले मसँग पनि पर्सनली भेट्न आउनेहरूलाई मैले के भन्ने गर्छु भने पर्सनल अब हामीसँग इन्डिभिजुअली कुरा गर्ने कुरा त ठिकै छ, तर समितिमा जानुहोस् र तपाईँहरूले त्यस विषयमा आफ्ना चाहिँ जे प्रब्लम छन् समितिमा राख्नुहोस्, निवेदन त्यहाँ दिनुहोस्, समितिले यसबारे 1 बाई 1 छलफल गरेर हामी सम्बन्धित सरकारवाला चाहिँ संस्था मन्त्री कसलाई हो बोलाएर कुरा गर्नुपर्ने कुरा गरौँला भन्ने गरेको छु। मैले कतिले यहाँ निवेदन दिएका पनि होलान्, मलाई भेट्न आउनेलाई मैले त्यही भन्ने गरेको छु। इन्डिभिजुअली मैले गरेर मात्रै कुरा हुँदैन, म भन्न त भनौँला, मेरो आफ्नो प्रयास त हुन्छ, तर सिधा चाहिँ समितिमा जानुहोस् र समितिले चाहिँ यस्ता विषयलाई छलफल गरेर अगाडि बढाओस् भनेको छु। कतिपय यहाँ समितिमा आएको होला, केही हामीले अहिले आज छलफल गरेका छौँ। यस्ता विषयहरूमा चाहिँ के भने प्रायोरिटीको बेसिसमा लिएर जाउँ भन्ने मेरो चाहिँ छ। र अझ अर्को एउटा चिज मैले देखिरहेको छु, फोर्सी सरकारक रेवेन्यू संकलन उच्च दर में घटला सँ खर्च करबाक क्षमता ह्रास भेल एखन सेहो 1 खरब 70 अरब नगद डेफिसिट देखल गेल पांडे बतौलनि अछि। ओ कैश डेफिसिट देखल गेल अवस्था में सब क्षेत्र के भुगतानी असर पड़ि सकबाक आ अर्थतंत्र में दीर्घकालीन संकट के स्थिति देखेबाक बतौलनि अछि। सरकार खर्च करबाक अवस्था कमजोर बनैत गेल आ भादो बाद अवकाश प्राप्त कर्मचारी सबके दैत आयल पेंशन के भुगतानी चैत महीना में रखबाक चर्चा समेत चलला सँ एहि सँ अर्थतंत्र में आओर संकुच आबि सकबाक पांडे बतौलनि अछि। सांसद सब कोविड-19 के कारण अर्थतंत्र में देखल गेल संकेत सबके कोनो भी समय गंभीर संकट पड़ि सकबाक खतरा रहल बतौलक अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत अर्थ समिति के मंगल दिनक बैसार में सांसद सब खर्च आ आमदनी में देखल गेल फरक अर्थतंत्र के गंभीर अवस्था धकेलित ल गेल बतौलनि अछि। तहिना कोनो समय भारत आपूर्ति बंद कयला पर देश भीतरक आपूर्ति चेन बिगड़ि सकबाक अर्थतंत्र में आओर संकट पड़ि सकबाक टिप्पणी कयलक अछि। पूर्व अर्थमंत्री एवं नेपाली कांग्रेस के सांसद ज्ञानेन्द्र बहादुर कार्की भारत संग संबंध बिगड़ैत जेबाक आ भारत आपूर्ति नहि कयला पर देशक अर्थतंत्र में गंभीर असर पड़ि सकबाक बतौलनि अछि। प्रतिनिधि सभामा पनि उठाएको छु। मलाई भित्र अब के पनि चेन, यो आपूर्तिको पनि चेन छ, त्यो पनि चाहिँ समस्यामा छ। अब धरानमा उब्जिएको तरकारी हामी चाहिँ काठमाडौँमा ल्याउन नसक्ने अवस्थामा छौँ। एउटा गाउँमा उब्जिएको तरकारी त्यहीँ तपाईँले चाहिँ नष्ट गर्नुपर्ने परिस्थितिमा छ। त्यो आपूर्ति चेनलाई अहिले नियन्त्रित उसमा आपूर्ति चेनलाई खोल्नु पर्यो र किसानलाई महत्त्व दिनु पर्यो र अर्को वर्ष सांसद रामकुमार झात्री सरकार मंत्रालय संग संख्या से बेसी राखि कऽ खर्च बढ़ाबि रहल बतौलनि अछि। लागि खुसी गराउनलाई एउटा एउटा आयोजना कुन अवस्थामा थियो र हामीले चाहिँ प्रतिवेदन दिएर पास हुँदाखेरि कुन अवस्थामा गयो। सांसद श्याम कुमार श्रेष्ठ काठमांडू में रहल घर सबके डाटा रखबाक आ कर उठेबाक विषय में सरकार के ध्यान देबऽ आग्रह कयलनि अछि। यसको रूप र रङ कस्तो होला त्यो आफ्नो ठाउँमै होला है। राजस्व एउटा सङ्कलन हुने, राजस्व सङ्कलन हुने एउटा एउटा पाटो त्यो बाँकी छ जस्तो लाग्छ कि त्यसलाई कुन अर्थमा लिने हो यसबारेमा छलफल गर्नुपर्छ कि जस्तो पनि लाग्छ है। एकदम यो त क्रोनिक भइसकेको छ नि त फाइनेन्सियल हिसाबले। अब बाहिर मिडियामा आए अनुसार बुझ्ने हो भने त अब मासिक चाहिँ 40 अर्ब चाहिँ यो के अरे वित्तीय भार पर्ने देखिन्छ हरेक सबै ओभरअल। तर अहिले अब हामीसँग भएको जम्मा 70 अरब जस्तो बुझिन्छ है। त्यो पैसा त अहिले यो चालु आर्थिक वर्षको यो असारमा भुक्तानी गर्नुपर्ने पैसा नि पुग्दैन भन्ने कुरो बाहिर मिडियाबाट सुनेको कुरा। यदि यो हो भने त आर्थिक रूपले अर्थतन्त्रमा त अब कोभिडले कहाँ पुर्यायो भन्ने कुरा त यही साँची भइहाल्यो। हामीसँग एउटा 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 राम्रो खालको सांसद जय कुमार राय एखन धरि अर्थ समिति में देने कोनो निर्देशन सब सरकार पालना नहि कयला सँ आब सँ आओर मजबूत बनैत सरकार के निर्देशन देबऽ आग्रह कयलनि अछि। बीचमा के गर्ने भन्ने सन्दर्भमा हामी छलफल गरिरहेको सन्दर्भमा आगामी दिनमा यो कुरालाई चाहिँ अलिकति सिरियसली हेरेर अगाडि बढ्नुपर्छ कि जस्तो लागेको छ। थुप्रै अर्थमन्त्रीज्यूहरू, पूर्व अर्थमन्त्रीज्यूहरू हुनुहुन्छ, प्रधानमन्त्री ज्यू हुनुहुन्छ। यत्रो चाहिँ महत्त्वपूर्ण चाहिँ यो अर्थ समितिले दिएका निर्देशनहरू मानेको ठेलीका ठेली हामी प्रत्येक वर्ष बुझाउँछौँ, तर कुनै मन्त्रालयले भ्रष्टाचारका कुराहरू हामीले व्यापक उठाएका छौँ। यो भएन, तपाईँको टेलिकमकै विषय लगायत अन्य क्षेत्रको विषय हामीले उठायौँ, तर हाम्रो कुरा केही लागू भएन, उहाँहरूकै कुरा लागू भएर गयो। भनिसकेपछि हाम्रो अर्थ समितिको वजन, यसको महत्त्व, यसको सांसद सब अर्थमन्त्री डाक्टर युवराज खतिवड़ा सरकारक मासिक खर्च 40 अरब आ आमदनी 15 अरब रहल बताबि चुकला से एखन अवस्था लंबा समय रहला पर अर्थतंत्र में और चुनौती बढ़ सकबाक बतौलक अछि। राष्ट्रीय सभा सदस्य रामनारायण बिडारी बजट खर्च नहि करऽवला मंत्री सब द्वारा सामूहिक राजीनामा दियल जेबाक बतौलनि अछि। विनियोजन विधेयक 2077 में मंत्रालयगत शीर्षक सब ऊपर परामर्श में सहभागी होइत बिडारी अखाड़ में बजट पारित कर भ चुकलो पर साउन से फटाफट काज नहि करऽवला मंत्री सब द्वारा राजीनामा दियल जेबाक बतौलनि अछि। विरोध गरे रे भनेर सरकार ढालिदिन्छ रे भनेर चाहिँ सांसदलाई फकाई फुलाइ गर्न कहिले 6 करोड डाइरेक्ट, कहिले घुमाएर 4 करोड, अनि फेरि बाटोघाटो भन्दै फेरि 10-8 करोड हालिदिने काम मन्त्रीले गरे। यसबाट देश विकास हुँदैन। त्यसकारण यस्ता कामबाट कानुन नीति राम्रा बन्दैनन्। त्यसैले म चाहिँ नि कानुन र नीति बनाउन यस्ताले रुचाउँदैनन्। बजेट मार्न वा बजेट पार्न हिँड्छन्, यो देश सप्रिँदैन। त्यसैले कोभिड-19मा कहाँ कति कसरी खर्च भयो भनेर सडकका नारा लाउनुपर्छ। दिनदिनै ब्ल्याकबोर्ड छँदैछ क्यारे, अहिले त के भन्छ वेबसाइट ढ्याक्क हालिदिनु, दिनदिनैको खर्च र आम्दानी, कोभिड-19मा यति खर्च भयो, यति चाहिँ आम्दानी भयो, यति डोनेसन प्राप्त भयो, दिनदिनै निकाल्दै हुँदैन। त्यो निकाल्न कसले छेक्यो हाम्रो मन्त्रीज्यूलाई? बेलायत आ अमेरिका लगायत के देश में सो बजट संशोधन हेबाक कहैत सब दिस सँ आयल सुझाव सबके आत्मसात क क बजट संशोधन कर सरकार के आग्रह केलनि अछि। पनि बजेट संशोधन हुन थाल्यो, बजेट संशोधन भएर सरकार ढल्दैन। अमेरिकामा प्रेसिडेन्सियल सिस्टम छ, त्यहाँ पनि बजेट संशोधन भएर सरकार ढल्दैन। संशोधन सरकारले ओके गर्नु पर्यो। त्यसकारणले म फेरि भन्नु, यत्रो छलफल गर्यो, यत्रा दिनको तलब भत्ता गुवाम गुवाम खायो, अनि बजेट चाहिँ सरकारले जे ल्यायो त्यहाँ ठ्याक्कै 1 रुपियाँ पनि परिवर्तन भएन। यस्तो नि कहीँ हुन्छ? त्यसकारण संसारमा यो छलफल नाटक किन गराइराख्या? त्यसकारणले सरकार चित्त बुझाओस्, संसदले सुझाव दियोस्, प्रतिनिधि सभाले राम्रो बजेट पारित गरोस्। त्यसकारणले यो 70 सालदेखि नेपालमा पनि अभ्यास भएको छ। सरकार गिरबाक डर सँ सांसद सबके विभिन्न नाम में पैसा बाँटल गेल सेहो आरोप लगौलक अछि। भूमि व्यवस्था सहकारी तथा गरीबी निवारण मंत्री पद्मा कुमारी अर्याल सरकारी सार्वजनिक आ गुठी जमीन संरक्षण संबंधी जाँचबुझ आयोग पदाधिकारी सबके परामर्श कयने अछि। मंगल दिन भेल परामर्श में मंत्री अर्याल आयोग के पदाधिकारी सबके काज करबाक क्रम में नहि डराय आग्रह करैत निश्चिंत भ क काज कर आग्रह कयलनि अछि। ओ समय के महत्व बुझि के काज कर आग्रह करैत बेसी समय लेलो पर पुनः प्रतिवेदन देब निर्देशन देने मंत्री अर्याल सचिवालय जनौलक अछि। आप अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 4,39,909 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व भरि में 81,50,964 पहुंचल अछि। संक्रमित में से 42,59,104 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सँ सबसँ बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में मंगल दिन धरि 1,18,339 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 21,83,598 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 44,191 गोटे के मृत्यु भेल अछि। बेलायत में 41,755 गोटे के मृत्यु भेल अछि। तेना कऽ कऽ इटली में 34,371 गोटे के जान जा चुकल अछि। स्पेन में 27,136, फ्रांस में 29,436, बेल्जियम में 9,667, ईरान में 9,101 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल अछि। तेना कऽ कऽ सऊदी में 1,598, यूएई में 293, कतार में 80 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतक संख्या 9,926 पहुंचल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेरसँ। मंगल दिन और 380 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल। प्रदेश 2 में 185 गोटे नया संक्रमित भेटल। प्रदेश 2 प्रादेशिक प्रयोगशाला में मनमानी रूप से नया कर्मचारी भेल आरोप, छानबीन कर परीक्षार्थी तथा कार्यरत कर्मचारी सबक मांग। शंभू सादा के पोस्टमार्टम संपन्न, सब बुझबाक तैयारी, जिला प्रशासन कार्यालय सब 3 बुंदा का सहमति। कोरोना नियंत्रण तथा रोकथाम के लेल ठोस काज कर कांग्रेस सरकार के ध्यानाकर्षण, विभिन्न निकाय में ज्ञापन पत्र बुझाओल गेल। आ विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 4,39,909 पहुंचल। एखनुक लेल समाचार अतबे, पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।